जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब एखन जयनगर स्टेशन पर छी और आजुक जे दिन छै 2 अप्रैल 2022 इतिहास के पन्ना में अपन नाम दर्ज करबऽ लए व्याकुल अछि, कियाकि आइ 8 साल के लंबा इंतजार के बाद फेरसँ भारत और नेपाल के बीच जे रेल सेवा छै से शुरू होबऽ जा रहल अछि। यानी कि जयनगरसँ कुर्था धरि, कुर्था के बीच में भाया जनकपुर होइत ई ट्रेन आइसँ परिचालन शुरू हैत और तकर उद्घाटन भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और नेपाल के प्रधानमंत्री शेर बहादुर देउबा और वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए करता। और हमसब देख देख रहल छी अहाँ सब जे स्टेशन के सेहो आसपास के पूरा पेंटिंग कऽ कऽ सजायल गेलैए। जतेक इम्हर के लाइन सब छै सबटा के पेंट कयल गेलै और आगू अंदर में प्लेटफॉर्म पर ट्रेन सेहो, रेलगाड़ी सेहो दुल्हन जकाँ सजायल राखल अछि। और आजुक दिन के जे इंतजार छलै, लंबा 8 साल के इंतजार, और 8 साल के बाद दुनू देश के जे नागरिक छथि तिनका में भारी उत्साह नजर आबि रहल अछि, कियाकि ई ट्रेन परिचालन, ई रेल परिचालन शुरू भेलासँ नहि केवल दुनू देश के नागरिक सबके एनाइ गेनाइ में सुविधा हेतनि, बल्कि व्यावसायिक जे संबंध छै सेहो आगू बढ़तै। बता दी कि जाहि धरती पर माता सीता के प्रकट होइ छनि, धरती फाड़ि कऽ जतऽ ओ जन्म लै छथि, ताहि धरतीसँ, जाहि धरती पर हुनकर लालन पोषण होइ छनि, ततऽ धरि पहुँचऽमे आब मात्र 40 मिनट लगतै। जे 3 घंटाके समय हमसब तय कऽ कऽ ओतऽ जनकपुर तक पहुँचैत छलहुँ जयनगरसँ, आब ओ सिर्फ मात्र 40 मिनटमे रेलके द्वारा हमसब तय कऽ सकै छी आओर जखन मोन हुए तखन खुशी मोने यात्रा कऽ सकै छी जयनगरसँ जनकपुर तक। हमसब चलै छी आब स्टेशनके अन्दर और प्लेटफॉर्म पर जे रेलगाड़ी सजल धजल तैयार अछि जनकपुर तकके यात्रा लए, माँ जननीके जे लालन पोषणके धरती छनि ततऽ तक जाय लए हमरा सब चलब और अपने लोकनिके ओकर दर्शन सेहो करायब जे कतेक सुसज्जित ढङ्गसँ ओकरा सजायल गेलैए। और चलै छी हमसब अन्दर। आब हमरा सब प्लेटफॉर्म नंबर 2 पर पहुँच गेल छी, जतऽसँ आइ जयनगरसँ रवाना हैत ई ट्रेन। देख रहल छी अहाँ सब जे दुल्हनके तरह सजायल गेल छै एकरा और लागि रहल छै जेना कोनो नवकनिया जे आबै छथिन तखन जे तरह सजायल जाइ छै ओना सुसज्जित कयल गेलैए। और ई जयनगरसँ चलि कऽ जनकपुर होइत कुर्था धरि रेलके सफर तय करत। माँ जननीके जे जन्म स्थान छनि ततऽसँ माँ जननीके जे लालन पोषणके स्थान छनि ततऽ धरिके ई सफर देख सकै छी अपने सब जे नेपाल भारत सहयोग यानी कि नेपाल इंडिया कॉर्पोरेशन कोऑपरेशनके तहत ई आइके दिनके शुरुआत कयल जेतै और ई सफरके शुरुआत कयल जेतै, जाहिमे भारतके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और नेपालके जे प्रधानमंत्री छथि शेर बहादुर देउबा दुनू गोटे वीडियो कॉन्फ्रेंसिंगके तहत एहिके उद्घाटन करता और ताहिके बाद ई ट्रेनके सफर शुरू हेतै और ई नेपाल धरि पहुँचत। तऽ जे यात्रामे हमसब 3 घंटा लगाबै छलहुँ ताहिमे आब मात्र 40 मिनट। और आजुक जे यात्री सब छथि जे सब एहि रेलमे सफर करतथि तिनका सब लए आइ कनि सिक्योरिटी दुआरे, चूँकि कस्टम पॉइंटसँ टिकट काउंटर तक हुनका सबके आधा घंटाके समय तय करऽ पड़तनि, कियाकि कस्टम पॉइंट पर हुनका सबके जे सामान छनि तकर स्क्रीनिंग हेतै और ताहिके बाद ओतऽसँ टिकट काउंटर तक तहन टिकट कटा कऽ एहि रेलके यात्रा कऽ सकै छथि। चूँकि दू देशके बात छै आओर सिक्योरिटी कंसर्न सेहो छै, तऽ एहि चीजके आइ यात्री सबके देख सकै छियै जे सुरक्षामे जे जे बल सब छथि से एतऽ तैनात छथि। सुरक्षा बल जे पुलिस प्रशासन छथि पूरा तरहसँ तैनात छथि। दू देशके सुरक्षा आओर एहि शुभ दिनके शुरुआत छै। तऽ अपने सब देख रहल छी जे कोन तरहे ई रेलके डिब्बा सबके 5टा बॉगीके ई ट्रेनके एतेक नीकसँ सुसज्जित कयल गेल छै। 5 बॉगीके जे ई रेल छै तकरा एतेक नीकसँ सजायल गेल छै ताकि आइके जे दिन छै से सबके याद रहै और देख सकै। और ई बात कहल जा सकैए जे आजुक जे दिन छै से इतिहासमे अपन नाम दर्ज करायत, कियाकि आइ 8 सालके बाद जे जे यात्रा, जे रेल परिचालन 8 सालसँ रुकल छलै से आइ 2 अप्रैल 2022 के फेरसँ पुनः एतऽसँ शुरुआत भऽ रहल अछि और दुनू देशके प्रधानमंत्री, यशस्वी प्रधानमंत्री सब मिलकऽ एहि चीजके उद्घाटन कऽ रहल छथि। देख रहल छी अपने लोकनि जे हर डिब्बाके एकदम दुल्हन जकाँ सजायल गेल छै। ई ए सी कोच नजर आबि रहल अछि, ए सी कोच छै और कुल मिलाकऽ 5टा डब्बा जे लागि रहल छै कि आइ कोनो बरियाती जे छै से फेर निकलि रहल अछि। तऽ ई शुभ दिन जरूर छै और शुभे दिन छै, कियाकि जनकपुरसँ जननीके जे जन्मस्थान छनि ताहिसँ आइ लालन पोषणके स्थान तकके सफर ई यात्री सब तय करतथि। आओर जनकपुर ओहिनो एतुका जे स्थानीय लोकसभ छथि, चाहे ओ भारतके होथि या फेर नेपालके जे मिथिलाके लोक छथि विशेषकर, से सब जनकपुरके एकटा अलग, जनकपुर लेल हुनका सबके हृदयमे बहुत अलगे स्नेह छनि आओर जनकपुर जाय लेल हमेशा एतुका लोक ललायत रहै छथि। आओर तकर सफरके जे ड्यूरेशन छै, जे समय सीमा छै, से कम भऽ जायत ई रेलके शुरुआत भेलासँ। जे 3 घण्टा लागैत छल से आब मात्र 40 मिनटमे हमसब जयनगरसँ जनकपुर धरि पहुँच सकै छी। आइ ई दिनके शुरुआत छै आओर 8 सालके बाद ई दिन बहुत बहुत बेसी जे छै से अपेक्षित छलए, बहुत बेसी जे छै इन्तजारमे छलथि हेँ लोक। आओर ताहिके बाद आइ ई दिनके शुरुआत भऽ रहल अइ, यात्राके शुरुआत भऽ रहल अइ। दुनू देशके जे नागरिक छथि से उत्साहित नजर आबि रहल छथि, चाहे हम भारतके बात करी वा नेपालके, दुनू देशके नागरिक, आसपासके जतेक लोक छथि सब उत्साहित छथि। आओर लोकके जे भीड़ छै, एहि रेलके जे शुरुआत हेतै आइसँ, जे परिचालन शुरू हेतै आइ, आइ पहिल दिन छै 8 साल बाद, तऽ लोकके जे भीड़ छै एतऽ एहि चीजके देखऽ लेल, सेहो अपने लोकनि देख सकै छियै जे सभगोटे एतऽ आयल छथि जनकपुर स्टेशनपर, जे यात्रा करतथि सेहो आओर जे एहि दिनके देखऽ लेल अयलथि, एहि शुभ यात्राके देखऽ लेल अयलथि हँ सेहो यात्री सब सेहो रेलमे बैसल छथि। आओर लगभग जे हिनका सबके जे आइ आइ सिक्योरिटी कंसर्न द्वारे हम कोशिश करब जे हिनका सबसँ बात करी। देख सकै छियै जे जयनगरसँ चलि कऽ जनकपुर धरि जेता आओर माता जानकीके जे जन्म स्थान छनि ततऽसँ लालन पालन पोषणके जे स्थान छनि ततऽ तक ई सब आइ यात्रा करता। बहुत शुभ दिन छै। हिनका सबसँ बात करब आओर जानब जे कते उत्साहित छथि, कते उत्साहित छियै एहि सफरके लऽ। बहुत खुशीके पल छै ई। भारत आओर नेपाल बेटी रोटीके सम्बन्ध छै आओर आइ माननीय मोदीजी ई शुभारम्भ कऽ देलकै रेलवेके, जाहिसँ रिश्ता आओर गहरा भऽ जेतै, व्यापारके क्षेत्रमे उत्थान होतै जयनगरमे। बहुत खुशीके पल छै आइ। अहाँ सब आइ जे यात्रा करऽ एलियै तऽ पहिले सामानके स्क्रीनिंग वगैरह सब कुछ भेलै, एकटा रूलके फॉलो कऽ कऽ एलियै, तऽ ओ कनि के की प्रोसीड्योर मेंटेन? नहि, एलियै तऽ सबसँ पहिले वेरीफिक आधार, कोइ भी आइडेंटिफिकेशन, कोइ भी मतलब ओरिजिनल I D प्रूफके चेकिंग भेलै। ओहिके बाद स्क्रीनिंग भेलै। सिक्योरिटीके अच्छा इंतजाम भेल छै। हम स्थानीय प्रशासनके भी धन्यवाद दै लए चाहै छी ई सम्बन्धमे। किछु गोटे आओर छथि, हम हुनको सबसँ बात करब। केहन लागि रहल छै? जनक जयनगरसँ जनकपुर जा रहल छियै, माँ जानकीके स्थानसँ, जन्म स्थानसँ लालन पोषणके स्थान जा रहल छियै, की लागि रहल? बहुत अच्छा लागि रहल छै। अहाँके चैनलके माध्यमसँ अहाँके चैनलके सबसँ बड़ा पहिले धन्यवाद दै छियनि कि अहाँके चैनल बहुत ही ऊँचा स्थान प्राप्त करै। बहुत फेमस चैनल है अहाँके। आओर अहाँके चैनलके माध्यमसँ ई दुनू देशके प्रधानमन्त्रीके शुक्रिया अदा करऽ चाहै छियनि कि उनका प्रयाससँ जे रुकल जे रोटी बेटीके सम्बन्ध रहनि, आइ ओ पूरा भेल। फेरसँ नया आयाम चालू भऽ रहल छथि आओर हमसभ माता सीता के जनक नन्दिनीके धरतीपर जाकऽ उनका माथाके, उनका धरतीके चुमिकऽ फेरसँ आशीर्वाद लेबऽ जा रहल छियै। दुनू देशके प्रधानमन्त्रीके धन्यवाद देते हुए साथ साथ नेपालके जनताके भी भारतके प्रधानमन्त्री की ओर से उनका कोटि कोटि धन्यवाद करै छियनि। अहाँके चैनलके भी बहुत बहुत धन्यवाद करै छियनि। देख सकै छियै जे लोक जे यात्रा कऽ रहल छथि से कतेक उत्साहित छथि जे आब माँ जानी जन जनक नन्दिनी जानकीके धरतीपर जाकऽ एहि धरतीके चुमि कऽ एहिसँ आशीर्वाद लेबऽ जा रहल छथि आओर कोटि कोटि जे छै से धन्यवाद दऽ रहल छथि प्रधानमंत्री, दुनू देशके प्रधानमंत्री, नहि सिर्फ नरेन्द्र मोदी, प्रधानमंत्री नरेन्द्र मोदीसँ शेर बहादुर देउवाके सेहो ई सब धन्यवाद दऽ रहल छथि जे बेटी रोटीके जे सम्बन्ध छलै, यानि कि जनक नन्दिनी हमर सबके जन जानकीके मिथिलाके बेटी छथि आओर व्यावसायिक जे सम्बन्ध छै सेहो आइसँ सफल हेतै आओर सुदृढ़ हेतै, तऽ ताहि लए कोटि कोटि धन्यवाद ई सब दुनू देशके प्रधानमन्त्रीके दऽ रहल छथि आओर एतुका नागरिक सबके सेहो, किएकि ओसब बहुत उत्साहित छथि एहि आजुक शुभ दिनके लऽ कऽ। India and Nepal enjoy a long-standing relationship which is rooted in deepest unity, leading to shared growth of the two countries. This has been further strengthened under the visionary leadership of Prime Minister Modi, taking a bilateral journey to the next level, including construction of Motihari and Lekhanj pipeline, integrated checkpoints at Biratnagar and Birganj, road infrastructure, Jai Mithila. post-earthquake reconstruction projects, and many more initiatives. This time, it is getting even more stronger with the inauguration of cross-border passenger rail services between Jayanagar in India and Kurtha in Nepal. This rail line will connect Nepal with all major cities of India through rail via Jayanagar in India. This is the first cross-border broad gauge rail project between India and Nepal and the first passenger rail service between the two countries since passenger rail services halted in 2014 for upgradation of rail infrastructure. The key highlight of this integrated rail infrastructure project is to convert the old narrow gauge railway track to broad gauge and further extend it to Bardibas in Nepal. The project is being built under Government of India grant assistance of 876.8 crore Nepalese rupees and is being designed, planned and executed by Aircon International Limited. The operationalization of the passenger rail services on the section are being undertaken by Nepal Railway Company, with the demo set procured by Nepali side through an arrangement with Konkan Railway Corporation Limited. The train section connects the historic city of Janakpur in Nepal with sweet heartwarming Maithili tradition of Madhubani in India and will further boost people-to-people linkages, which is the core of the India-Nepal relationship. This rail project stands as a perfect example of bilateral partnership and cooperation between India and Nepal as one of the neighborhood first policy envisioned by Prime Minister Shri Narendra Modi. Now, I request both the Prime Ministers to flag off the inaugural run of the cross-border passenger train service. दुनू देशके प्रधानमंत्री झंडी देख सकै छी अपने सब जे प्रधानमंत्री द्वारा हरी झंडी देखा देल गेल। वीडियो कॉन्फ्रेंसिंग द्वारा जे छै से एकर उद्घाटन कयल गेल छै और आब ई रेल के जे नेपाल, भारत से नेपाल तक के सफर करऽ लए रवाना भऽ चुकल है। भारत के जयनगर से लऽ कऽ नेपाल के कुर्था तक के ई सफर भाया जनकपुर होइत ई सब पहुँचता और आज आइ जे छै स्पेशल यात्रा छै और काल्हिसँ आम जनता लए सेहो ई यात्रा शुरू कऽ देल जायत। और ई आजुक दिन जे छै इतिहास ऐतिहासिक रहत और इतिहासमे के पन्ना पर अपन नाम दर्ज कराबऽ वला अछि, कियाकि 8 साल बाद जहन पहिले जहन लो गेजके जे ट्रेन होइ छलै, ताहि पर यात्रा केने हेतथि यात्री सब और आब ब्रॉडगेज के ट्रेन पर यात्रा कऽ रहल छथि जयनगरसँ, यानी कि भारतसँ नेपाल कुर्था तक। देख रहल छी अपने सब जे पूरा ट्रेन पूरा तरहसँ सुसज्जित कयल गेलैए ई यात्राके, जाहिसँ आओर सुगम बनायल जा सकै। आओर हर यात्रीमे उत्साह छनि, कियाकि भारत आओर नेपालके जे व्यावसायिक सम्बन्ध छै, तकरो आब जे छै फेरसँ स्ट्रेंथ देबऽ जा रहल छै। चूँकि ई जखन रेलखण्डके यात्रा बंद छलै, बाधित छलै, तऽ बहुत तरहके बात नहि भऽ पाबै छलै। आब दुनू प्रधानमंत्री मिलकऽ एहि चीजके आइसँ शुरुआत केलथि हँ और आइसँ एहि चीजके जे नेपालके होइत या फेर भारतके, दुनू तरफके जे नागरिक छथि, ताहिमे भारी उत्साह अछि। देख सकै छियै जे सरकारी जे अधिकारी सब छथि, से सब आब रेल ई ट्रेनमे चढ़ि रहल छथि और ई जे सुगम यात्रा छै आजुक, तऽ यात्रामे पास लऽ कऽ आइ जतेक गोटे यात्रा कऽ रहल छथि, सबके लग पास अनिवार्य छनि। और हमरा सबके मिथिला मिरर टीमके सेहो पास भेटल छल, लेकिन हमरा सबके एकटा दोसर कार्यक्रमके वजहसँ हमसब नहि जा पाबि रहल छी और आजुक दिनके जे सुगम जे अनुभव छै, तकरा हमसब नहि लऽ पाबि रहल छी। लेकिन जल्दे हमसब सेहो जनकपुर तकके यात्रा करब और ई ई जे रेल यात्रा शुरू भेलैए, तकर जे असल अनुभव छै, सेहो अहाँ सब धरि पहुँचायब। देख सकै छियै जे पूरा ट्रेन सुसज्जित छै और धीरे धीरे जे सरकारी अधिकारी छथि, से सब ट्रेनमे जा रहल छथि और पत्रकार लोकनि, जिनका सबके पास छनि, जिन जे गोटेके पास भेटल हेतनि, सब गोटे जा रहल छथि। आओर जाहि तरहक लोकमे उत्साह छै और नागरिक सब जे छथि, नहि सिर्फ भारतके बल्कि हर दुनू देशके नागरिकमे भारी उत्साह देखल जा रहल अछि। और वीडियो कॉन्फ्रेंसिंग द्वारा अपने लोकनि देखबे केलहुँ हँ जे दुनू देशके प्रधानमंत्री एहि आजुक यात्राके, शुभ यात्राके इनॉग्रेशन केलथि हँ, हरी झंडी देखेलथि। ताहिके बाद ट्रेन एतऽसँ रवाना भेल और हम हमसब सेहो एहि सुखद पलके जे छै से आनन्द लेलहुँ हँ और अपने धरि तक, अपने लोकनि धरि तक सेहो पहुँचाबऽके कोशिश केलहुँ हँ जे कोन रूपे, कोन तरहसँ आजुक दिन इतिहासमे 8 सालके लम्बा इंतजारके बाद आइ दुनू देशके जे नागरिक छथि, खासकर मिथिला मिथिलाके लोकमे तऽ बहुत बेसी उत्साह देखऽमे देखना जा रहल अछि, कियाकि जनकपुर जाय लेल मिथिलाके लोकमे जे उत्साह रहै छनि से हमेशे रहै छनि, चाहे ओ ऑटो कहूँ गाड़ी रिजर्व कऽ कऽ जाय, कोनो तरहे ओसभ पहुँचै जरूर छथि। तऽ आब ई चीजके आओर सुगम बनायल गेलैए, रेलके यात्रासँ जा सकै छथि आओर मात्र 40 मिनटमे 35 किलोमीटरके लगभग यात्रा तय कऽ कऽ ओसभ भारतसँ नेपाल पहुँच सकै छथि, यानि कि जनकपुर सेहो पहुँच सकै छथि। हमरा सब सङ्गे अहिना बनल रहू, फेर कोनो एहने ऐतिहासिक दिनके खबर लऽ कऽ आओर दोसर खबर सब लऽ कऽ अपने लोकनिके सोझाँ अबैत रहब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, जयनगर, मधुबनी। तेज गति से आगे बढ़ने के महत्व पर जोर दिया। यह प्रोजेक्ट इस क्षेत्र के विकास के लिए एक गेम चेंजर सिद्ध होगा। हमने भारतीय कंपनियों द्वारा नेपाल के हाइड्रो पावर डेवलपमेंट योजनाओं में और अधिक भागीदारी के विषय पर भी सहमति व्यक्त की। यह प्रसन्नता का विषय है कि नेपाल अपनी सरप्लस पावर भारत को निर्यात कर रहा है। इसका नेपाल की आर्थिक प्रगति में अच्छा योगदान रहेगा। मुझे बताते हुए हर्ष हो रहा है कि नेपाल से पावर आयात करने के कई और